आ हम मुजफ्फरपुर से अयली हन, सीधे तर बस पकड़ लेलियन। एते जोर से प्यास लगले हँ, कंठ हमर सूखे हँ। बाप रे, आब नहि चलल जात बुझाया जेना। कंठ सूखि रहल हन। दू अगना तऽ पानी मांगे ला गेली तऽ दू झाड़ू खैली, आब दोसरा अगना जायब तऽ क्या झाड़ू खा, लेकिन मरब आब जल्दिए बुझाया मरब। हाँ, आ बाप रे, नल है चलत बुझाया, ई देखे दे पूरा गांव सुनि गेल हन। ई सार वक्त पर आ, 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 ई वक्त पर ई नल्लो हमरा सार काम नहीं दे छिंदी बुझाए। ई पूरा एकरे का दूध है, कल सुखलै हन जे यहाँ से सुखलै हन। बाप रे, आब नहीं बुझाए हम टिकब। आब बुझाए है चक्कर हमरा यहाँ, की कहूँ, प्यास से तऽ बुझाए है एहन हाल बेहाल भऽ गेल। जाइ छी दू अगना आओर मांगे ला, केकरो होत अथी तऽ दऽ देत। लोटा लऽ के पूरा बिहार उहार घुरि गेली। बाप रे, कल सुइ के हमर यहाँ घर में घुस के देखै छी पहिले। कौन है? अब बाबा, पानी होता है यहाँ? नहीं, यहाँ तो पानी नहीं है। पानी नहीं है? कनियो लाओ ना दादा। यहाँ खुद अकाल पड़ा हुआ है पानी का। क्या अकाल पड़ा है? बाप रे, कहूँ कहूँ नहीं है पानी। आप आगे जाइए। बुझाया हमरा मरे पड़ता। आप यहाँ से आगे जाइए, आगे में नलका होगा, ठीक है? हाँ। वहाँ मिल जाएगा आपको। ठीक है, ठीक है। जाइए। हमरा नहीं बुझाया हुओ होते, जब ई नलका में छेबे नहीं छलै तऽ उ नलका में होते सब हमरा बुझाया। अब हमरा मौत के अंतिम दिन है के अंत हमरा दरभंगे में हो। अब दरभंगा छोड़ के भागे पड़े दोसर देश। बुआ के मिलत तऽ मिलत, नहीं तऽ मरना ही है। बहुत ही कथी कहलिए, बड़ प्यास बड़ी जोर से लागल बुझाया, आप चक्कर आ जाए। आहा। पानी है आय नहीं आओ कतौ नहीं, कोई कहीं है पानी हम कि नहीं, सबसे कहे कहूँ नहीं पानी। बाबा, बुझै छी कतौ मिलियो जाता तऽ पी लेती भरि मन। नहीं नहीं, आब नहीं मिलत, लेकिन हारे के नहीं है। जेबे करबै पानी जब तक सांस है, जब तक आस है। आहा, एको बूंद नहीं पानी आई है। कोई छे अंगना में? आ पानी ले नहीं होते पानी? आय किनिया नहीं सुनै छियै जे पानी आम बुढ़वा लऽ लू। की करू, नहि करू, बुझाया हमरा कंठ सूखि गेल। आब कोन गाँव भटकू, कोन जिला भटकू, पानी के बड़का अकाल हो गेलै। कहूँ पानी कहूँ नहीं मिललै पानी। इहो जे सरकार रोड नहीं बना देलकै जे चलतै। एह, एह। कोन कोन धोध में है नहीं, धोधन में है नहीं घुसे पड़े है ई पानी के चक्कर में। हमरा नहीं बुझाय आब कतौ पानी मिलत। आहा, बाप रे, की करू नहीं करू, कुछ समझ से फाजुल भ गेल। आ, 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 बाप रे, हाँ, बुझाय है ई कल में पानी चले है। वक्त कई परिंदा कहीं रुका नहीं, चले आए मैं पानी के पास, मेरा दिल घबराया नहीं। हाँ, इतना टाइम लगेबै तब तऽ फिर ना जे है कि जे आहा देह में दम नहीं है, कॉलो नहीं चले हैं। आ देखी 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 हाँ क्या छी आ क्या छी बस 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 क्या छी आ बाप रे हाँ? जे हम पानी लोटा लऽ के चलि आयल ये कनिया लोटा लऽ के चलि आयल पानि लाबऽ नहि कहै छी कलमे हाथ लगेला तऽ हम लाओ है कहि रहल छियै ने कथी लेबै देखू। कथी हे कथी बड़ी जोर से कर है प्यास लागल है नहीं। प्यास लागल है कनि- कहि रहल छी ने हट के बात करू नहि कहै हाँ नहीं तो छोड़ी के यहाँ एते मोटा छी त एते दम है आ ई बुढ़बा के हाथी बाप के खल लागल छौ रे बाप के खल लागल छौ बाप नहि कहै छी कनिया कनि पानि दो दू ओ बहुत दूर से एलियन एके भोरे चलने जे अहाँ के गल पर देखै छी पानी है सन नहि कहै छी कनिया कनि पानि दो दू ओ बहुत दूर से एलियन एके भोरे चलने जे अहाँ के गल पर देखै छी पानी है कनिया कनि पानि दऽ दू बाप निकाल करा देने है अहाँ के एना केना बाजै छै एके भोरे जे निकालली जे पूरा कहाँ कहाँ नहि गेली कहूँ नहि मिलल पानी अहाँके दुआर पर अयलहुँ ओ पानी मिल सत्तर गेल। के कल सुखा गेलै टटा गेलै पानि सुख गेलै तऽ एकटा नहि, हमरा हमरा कल में जे पानि अबै छै यहाँ सुखाबऽ पर लागल छी अहाँ सब ऐ के छी कतऽ से आयल छी हम मुजफ्फरपुर से अयली हन दरभंगा पूरा कल सूखि गेला मुजफ्फरपुर से दरभंगा चलि एली रास्ता में कतौ पानि नहि मिलल अहाँके कहीं नहीं कनिया बाप रे एकर मतलब छै कि मुजफ्फरपुर से सुखते आ रहल छी कहीं एहन नहि कि हमरा कल तक पहुँच जाए है अहाँ जा नहीं जाउ अहाँ कनिया हम पानि नहि देबऽ वाला छी अहाँ के की भेलै तरफ दीदी नहीं यौ? ना ना ये कनिया ये ई बुढ़बा मुजफ्फरपुर से चल के अलै भोरे की दनी एके भोरबा में निकलल है कैला चोरी करेला ना तऽ? अखी दनी मुजफ्फरपुर से निकललै एक लोटा पानि नहि एकरा कोनो देलकै या ना कोनो कल भेटलै ये जाहिमे पानि अबैत हो जे पियौ काय आ ई पियासे मरल जाइ छै तऽ हमरे कल एका सुझलै या बुझल हमरा कल में पानि अबैया तऽ की एकरे दऽ दियै एक लोटा पानि ला केना करै छी दादू तऽ दऽ दी आँय एना नहि नहि कहै तऽ तोरा गाँव में पानी नहीं आवे है कल में कहूँ नहीं पूरा सुन के क्या गो नलका उनका चला के आइलहुँ कहूँ नहीं मिला हाँ तऽ नहि मिलल तऽ जाउ नहीं कनिया हैं हम अपना कल में शरीफ आरो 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 ई हमरा कह देलक जे मुजफ्फरपुर से लेके दरभंगा तक के सब कल सुखा गेलै या सब अथी सुखा गेलै तऽ हमरो नल सुखा गेलै तऽ हिनका हम पानि दऽ दियै ताकि हमरो कल सुखा जाए एके लोटा है ले एक लोटा कथी एक बूंद नहीं दिए वाला छी एक बूंद नहीं दिए वाला छी दादू कनिया आहे सब कनिया कथी कनिया ले जाइ छी बाल्टिए बाल्टिए टोकना टोकना तऽ अपना घर में खाना बनबै छी आ खाइ छै आ नहाय छै धोइ छै आब एकरो बंद कऽ देबै कियाकि हमर कल सुख जायत ये दीदी की करबै बेचारा की कतऽ से हमरा करबै? कल पियास लेल हन दऽ दियौ कन नहि देखियौ कहै बड़ी छै दूर से आइलहुँ भीख भिखारि के लोग पानी दऽ दे जुड़ा जाहे कन देखै ला। छियै हैं कैला एना तमसै छी आ किया नहि तब सुन नहीं किया नहि तब हमर कल सुखा जायत कथी पानि लेबै कनिया पिया हम कतऽ जायब? तलाव ना बड़ी जोर से कहै प्यास छै लागल है। हम नहि दिए वाला छी नहीं दादू ना है हमरा ओतऽ से भर के ले गेल छियै ने जाउ ओहिमे से दऽ देबै केना दऽ देबै हमर बच्चा सब तऽ पीतै दऽ अपने दियौ ने नहि कनि देबै पानि। हमरा कल में से किया लऽ जाइ छी तऽ अहाँ जे पानी पिया की करबै बेचारा मुजफ्फरपुर से ने भूखा हाँ प्यासा तऽ दऽ दियौ लिउ एक लोटा। लेकिन लेकिन एहि बेर से हमरा कल पर नजर नहीं आ सका दै छी हाँ, जब तक दोबारा छी नहीं तब अयबै। लिउ ला जल्दी कर रुकू ना हम आ लऽ के निकलू निक जाओ देखो कहाँ जा है नहीं उधर पिछड़ है गिर जाता है नहीं गिरब टांगरो टूट जात फेर जियान हो रहलै पानी की करबै दीदी कहले तऽ है कनि गिरिए गेलै तऽ की हो गेलै भरि पेट पी लू आ कल से हट के फिर आए कल जूठा होतै मुँह में बदर गिरे है कले पर गिरबै है पानी हाँ जाओ उम्हर पियब जाओ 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 आब कनि सना हाँ जाओ लऽ जाइ छी आब पियत हाँ जाओ रास्ता में आप पियब एक एक घूंट के जाओ अरे ऐ जाओ ने रास्ता है कन्या है वो नहीं घर अंगना है वो नहीं कहाँ से रास्ता है जाओ वो नहीं बाप रे बा एते पानी के किल्लत भऽ गेलै आये सब दीदी। कल नल सब सूख गेलै दीदी ये सब तर के कल नल सूख गेल छी हाँ मुजफ्फरपुर आर से लऽ के सूखि गेल है ये कहीं अपना आर के अहाँ के तो कल है कि पूरा जीवन एहन चलै करै है छियै गाँव दीदी के। एहन करै छियै सब तर के सूखे गेल छी ट्रंक में जे ताला बड़का लगेने छियै ने ओहिमे बंद कऽ के से रखबै। खोल के आ ई में की करै छी जिंजीर लगा के कल में ताला मारि दै छियै हाँ, जहन ठीके भरऽ के कहै होतै ताला खोल के भरि लेबै आ हाँ। फेर ताला मारि देबै कोनो धोछा धोछी हाँ, हमरा कल के यूज नहीं करतै पाइने नहीं भरतै हमरा तऽ लिए अहूँ के कहि दै छी झगड़ा नहीं करब हमरा से न तऽ ताला अहूँ के खुला वाला नहीं अहीं से हमर जीवन चलै है हाँ। बाप रे खाना नहीं खेतै हाँ, तऽ लोग एखन जी सुखी सकलै पड़ि गेल छै ने, ताहि आ दुआरे पानी जे नहि पीतै तऽ आदमी तऽ मरि जेतै चलू चलू हम ताला मारिए दै छी चल मर जाना आदमी।